रहल यऽ। देखिए हम की छै दशा। आराम से, आराम से दियौ, आराम से। ओट लगा लगा राजकुमार भाई, वाह बाप रे। देखियौ पिंटू भाई के स्टाइल से जे कपार पर आबि गेलै हँ पूरा एकदम से बुनका। आराम से पोछियौ, आराम से। भोजन संगे पसीनो। हाँ हाँ, पोछि दियौ, पोछि दियौ। मॉर्निंग, प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के, स्वागत करै छी और एकटा नया वीडियो में। मोबाइल चार्ज नहि रहै, ओहि लए कऽ जे छै से आइ भोरसँ वीडियो बना नहि पेलहुँ। एखन एलहुँ हँ नोत खाइके लेल, डायरेक्टे निमंत्रणेमे एलियै तखने कहलियै ताहिसँ शुरू कए दियै। देखियौ तरुआ बघरुआ सब रेडी भए रहलै हँ, बस आब हम बैसबै आ दुकान बंद कए के लिए। अहाँ हमरा कनि जल्दी कए दिअ। हँ, कनि जल्दी परसि दियौ, आब जेबै, हमरा लेट होइए। आ 3 दिन भए गेल हँ, 3 दिनसँ दुनू टाइम बुझियौ भोजे भात भए रहल छै अङ्गनामे खेला। 3 दिन भए गेल। आइ साँझमे जे छै से बराती सेहो छै, सङ्गे सङ्ग बरातियो छै। लौ गामेमे बियाह छै, कतहु जाइके काज नहि, घरसँ निकलू चलि जाउ बरियाती आ ओतऽसँ खाय। मेघ ढनकलै नहि, वर्षा भेलै, किछु नहि भेलै आ लाइट भोरसँ कटल छै। प्रलय हाल छै, पता नहि की दिक्कत छै लाइटमे। यौ आइ भोजनमे की सब छै? एकदम भोजमे भात, दालि, तरकारी, पापड़ आ इम्हर देखियौ तरुआ कथी कथीके छै: भिंडी, आलू, तिलकोर, परोड़ आओर किछो यऽ। आ पहिले टेस्ट करी तहन बताबै छी केहन टेस्ट छै अहाँ सबके। लाजवाब टेस्ट छै एकदम, बनल यऽ एकदम शानदार। आ देखियौ हम एलहुँ हँ नोत खा कऽ आ हमरा दुआरे जे छै से बैसल रह, बैस गेल खाय लए। कैसा है? ए किछो कहाँ पता पर के माँ तरुआ बघरुआ सब दही बचा कऽ। एते मुश्किल से ब्राह्मण मनेलियो हँ, तहन तू सब एना करबी? नोत सब खा कऽ आबि गेलहुँ हँ वापिस दुकान पर। तब एतबी काल, आधा घंटा जे बंद केलियै, एतबी कालमे कए गोटा घुरि घुरि कऽ गेल, फोन करऽ लगल। जते अंगना जाके किछु काज राज करतै से नहि, एतऽ बैस कऽ गप मारै छै। रे साला बहिरा बच्चा, एतऽ किया गप मारै छी से कह। जब ही कहीं तैयार सब हेबही कि गंजी में बौआइ छी? काज करे वाला तऽ क्या रहलै ने बुआ? ससुर सब गाँवे घर में छौ, देखतौ चिन्हतौ, एते एना बौआयल फिरै छै, भंगठि नहि जाओ। राति के बाद भंगठतै। नहि नहि नहि, आइ राति में भए जेतै बियाह, तकर बाद भंगठतै। नहि नहि, भंगठऽ नहि दिहन, घबरा जेतै तहन। आब की भंगठतै, आब तऽ फैलले छै। आब की दोस्त? हँ, ठीक ठीक। आब नहि भंगठनाइ छै। नहि नहि। एखन मिथिलेश भैयाके फोन आयल रहऽ जे हौ तोहर वीडियो तऽ बड़ा नीक लगै छऽ, किएकि काल्हि जे नोत खाइ छलियै तऽ ओहो छलखिन ओतहि बैसल, तऽ हुनको कनि बना लेने रहियै। आइ संजोगसँ वीडियो एल्गोरिथममे घुमैत घुमैत हुनको लग पहुँच गेलै, तैँ फोन केलथि हँ जे बड़ा नीक बनबै छी। एहने सब टाइममे लगै छै जे कनि जे वीडियो बनेलहुँ तऽ लोकसब देखि कऽ जे फोन केलक ने जे बाप रे, अहाँके वीडियो देखलहुँ, बड़ा नीक लागल, बस वएहमे हमर मोन खुश भए जाइए। बाँकी पैसा तैसा तऽ देखल जेतै आगू दिन, अगर एतै तऽ ठीक छै, नहि एतै नहि एतै। पप्पाके फोन आबि गेलै हँ जे आइ दुकानपर आइ जथिन ओ सभा गाँव बियाहमे। कहलियै अबै छी, रुकू कनि काल। छै एकरा एखन बरियाती गेनाइ छै, तैं ई हमरा एखन मस्का लगा रहल यऽ जे पप्पा एना, पप्पा ओना। पापा बड नीक, पापा बड खराब, पापा बड नीक। शंकर भाईजी देखै छी हमर गप मारि रहल छथिन। अहाँ बराती मे की शंकर भाईजी, अहाँ बराती मे की सराती मे? अरे बाबू, दुनू ने निभाबऽ पड़तै गाँवमे। हमहूँ दुनू तरफ से चलू, हमहूँ बराती सराती दुनू। गाँवमे बियाह काज काज वीडियो काज बनबै से काज पहिले बेल मे, काज बेल मे सरियाती आ ओना बरियाती। अहाँके दियाद बाद खास छी, अहाँके नहि बुझल छै, अन्याय छै। देखियौ यौ, माधव भाई, माधव भाईजी के भैयारी के विवाह छी आ कहै छथिन हमरा बुझले नहि अछि कए बजे गेना यऽ बरियाती। तोरा बुआ मारि लिखल छौ, गोटे दिन भूत बना दो मारैत मारैत। कथी देख लेबही तू? चल जल्दी चल, जबी रहो। हम सब तैयार भए कऽ आबि गेलियै अंगना से, ई तोरा एखन तक तैयारे नहि भेलै हँ की यार? तोरा चक्कर मे तऽ एना बड़ लेट भए गेल तोर। आब आइयो एते लेट करबही तू? ओनाही लेट भए गेल छौ। गाँवेमे जेबाक छै, बाहर जेबाक छै? जल्दी गाँवेमे चल। छै व्यवस्था। अरे ओनाही बड़ लेट भए गेल छौ, आब लेट नहि कर, तोरे दिक्कत हेतौ लेट करबही तऽ। चुप, भाषण दे। दोसर के की कहबै कहू, एखन तक ई अपने नहि तैयार भेल, हम दोसर के की कहियै जे तैयार हो जल्दी से। लड़का के भैयारी के कोनो थाहे पता नहि छै। भागिन सब देखियौ ओनाही बौआयल फिरै छै। जल्दी है ने, चल ना, चल। एकदम देखियौ गाड़ी सजि कऽ आबि गेल। हँ, ए देखियौ, मिनट, एखन दुल्हाके चुमान भए रहल यऽ, बुझलियै ने? अहाँ गाड़ी लए कऽ एलियै ने, तऽ आब 10 मिनट घड़ी टाइमसँ तऽ अहाँ इंतजार करियौ, बुझलियै? अहाँ लए कऽ जेबै तऽ जा सकै छी, लेकिन एखन हुनका 10 मिनट लागत। जे बात छियै, चैनसँ रुकू। चलो चलो, अपना अपना सब एकटा काज करी, सुनी ने। जे तैयो 10 बजले, 11। एखन तऽ बुआ टाइम शुरुए भेलो, एखन तऽ बड़ टाइम लगतौ। 11 की कही। अपना डॉक्टर साहब, आइए, आपका कमी था, आइए, जल्दी आइए। आगमन शुरू भऽ गेल। हँ। लड़का नहि आयल। लड़का आब आयत। तीन गोटा से मिल के उठाबू। राहुल, अहाँ राहुल के धरफड़ेली कि राहुल अहाँके धरफड़ेलक? आराम से सबको दिखाना। कहलिए कान में जे सबके देखबै ला। फ्लैश, डॉक्टर साहब पर फ्लैश देख। हाँ, एना इज्जत दै दे ओकरा नंबर से। हाँ, आप सही से आयल भाजी, फोटो लाजवाब वाला। एखन जे छै खाली आब फेर अहाँके खेनाइ हैत। हाँ। खाइयो। ज्यादा नहि, एकटा दूटा खा सकै दोस्त रे, ज्यादा नहि खेने छी। एकटा दूटा खा सकै छी, ज्यादा नहि, एगो दूगो खा सकै छी। पिंटू भाजी, पिंटू भाजी यौ, इम्हर देखियौ ने। ए, एकटा, एकटा दोस्त, एगो। हाँ हाँ, बिट्टू रे, बिट्टू, इम्हर देखी ना। आ आ, करिए, एक बेर करिए, एक बेर, एक बेर, एक बेर। हाँ, ओए हाँ। देलिए दुल्हा के ड्रेस बर्बाद के लिए। अखन तऽ हमर बारी एबे नहि केलै हँ। सबक बेरा बेरी बारी हेतै। हाँ, नहीं नहीं, सबको मौका दियो। भाग ले, भाग, खराबी कर दो दोस्त ने, खराबी कर दो, ज्यादा नहीं खो। गप सब लिस्ट के अपडेट करू आ बराती में ई जे ताम झाम एकरा बंद करू। आ डायरेक्ट दियौ मांस भात आ ऊपर से रसगुल्ला चारिटा के, भए गेलै। अपना जो घरवार से व्यवस्था किया। कोनो व्यवस्था नहि, एते व्यवस्था करे के कोन काज छै? देखियौ तऽ नॉर्मल। हाँ हाँ हाँ, लाजवाब लागि रहल यऽ। देखिए हम की छै दशा एकर। ललका चश्मा दियौ ने, ललका। हाँ, आराम से, मस्त लागि रहल एकदम। मनु भाजी, आब हमरो सबके नंबर आबऽ दियौ ना। ने उठियौ जल्दी, बड़ी काल भेल, बड़ी काल भेल अहाँके। कमलो से आइयो दोस्त, दोस्त, धीरे धीरे कमर सब, धीरे धीरे, स्लो मोशन में आइयो ना, हम क्या लेबै ना। अहाँ आराम आराम से आओ, आओ शांति से। भाजी, पकड़ियौ। अहाँ लाइट देने रहियो सरिया के, जैसे हमर दोस्त के मुंह एकदम क्लियर आबे। आराम आराम से, आराम आराम से। यौ, एक साइड रहू ने। हाँ, देखै छै। सब दियौ ने, लेकिन खाली क्रॉस नहि। बड़ ट्रेनिंग देबऽ पड़त एखन। बैठू। डीजे तहन ने कहत, डीजे बंद करियौ। ले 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 तू ही कम उम्र में बौआ रे ओहि कात कोनो कीमत पर बीच बाजे रोइके दियो ना ले ले क्रॉस कर ले ले फोटो लियो ना तो लेना यार लियो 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 रिकॉर्डिंग में जेना आवाज बोले छै बाबूजी के नाम की छी? बाबूजी के नाम की छी? आँ? नहि कह दियौन की छी? गए सुनी ना की नाम छी? ए, बुझले तऽ यह कै बेर के बुझबै? कोनो बात नहि छै, अहाँ सिखबै जे रुपया बैसल उठबाउ पैसा। कमे के दियौ ने, कमे के, एते बेसी के नहि दिअ, आइटम सब कम राख। ए, Like comment share follow me. जे भात ताबत दियौ ना अहाँ, सलाद ताबत दियौ ना अहाँ। सलाद ले लियो भाजी। वाह, लागि जाइ छै, लगबै छथिन थोड़े दिन। आरामसँ आरामसँ दियौ, आरामसँ, आराम आरामसँ दियौ, आराम आरामसँ। चलिए कहाँ दियो। हाँ, ओइ लगा लगा राजकुमार भाई लिअ ने यौ, एना किया एखनेसँ? वाह बाप रे। वाह, देखियो पिंटू भाई के स्टाइल से दियौ शंकर भाईजी में दियौ, एक राउंड और, एक राउंड दियौ। हाँ, आब ने भेलै, आरामसँ दियौ। आब शंकर भाईजी दियौ, आरामसँ दियौ, आरामसँ दियौ। कीड़ा खोज के दो, कीड़ा आराम से दो। माउस लेकिन बने ना लाजा नहीं शंकर भाई। हाँ, मोस लेके का मोस बड़ा तगड़ा है। शंकर बने ना ए 43 चैन से राजकुमार भैया खेबो करा ना करो। ए दियो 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 संभालिए। एना लिख दियो। राजकुमार भाजी में दियो, राजकुमार भाजी में। हाँ, एहिमे जे आराम भाजी दुए को दियो रस। आब तऽ हम बुझि गेलियै, कमे दियो। बस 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 बस, अब इएह में पार, इएह में पार घाट लागि जायत आब। वाह, शंकर भाजी में दियो 10-15 टाका के बेर दए। एगो दूगो, एगो दूगो कए के नहि देबै, एके बेर 10-15 टाका, एके बेर दियो 10-15 टाका के। एक हाथ 10 टा, एक हाथ और दियो, एक हाथ लिअ, एक हाथ लिअ ने। हे हे, हाँ बस, आब नहि, बस आब नहि, आब नहि, आब नहि, आब नहि, बस नहि पूछब बौआ आब। स्वाद एक नंबर रहे। गर्दा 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 उड़ा देलकै एकदम। गर्दा भए गेलै, भए गेलै बौआ, सब भए गेलो, खा लो। नहि, हम चारिटा देखै छी, चारिटा रसगुल्ला एकरा सजा दै छी। आब माउस तऽ तते मस्त बने रह, पूछू ना, दिल जीत लेलक राजा राम। है गर्मी देखै छियै, कपार पर आबि गेलै हँ पूरा एकदम से बुनका। आराम से पोछियौ, आराम से। भोजन संगे पसीनो। हाँ हाँ, पोछि दियौ, पोछि दियौ। दलान के चाबी दियौ दियौ शंकर जी, घिचू पटाक पटाक घिचू। आब राजकुमार चाय पर सेहो ध्यान दे। मंगेबै 5टा रसगुल्ला। हे घिचू पिंटू, 5टा रसगुल्ला दियौ। तते वीडियो बनबै छी। हाँ, बराती से घर पर आब जाइ छी निद्रासनमे। रातिके लगभग 1 बाजि रहल छै। वीडियोके हम एतहि खतम करै छी। वीडियो अगर नीक लागल हो तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, हमरा फॉलो जरूर करू। धन्यवाद।